राम बाबू झा इंटरटेनमेंट्स के नव नव गीत संगीत सबसे पहले सुनवाक लेल लाल बटन पर जाकर सब्सक्राइब करी आ घंटी के निशान के जरूर दबाओ। हम राम बाबू झा झारखंड में रहनिहार समस्त मैथिली श्रोता के प्रणाम करै छी, नमस्कार करै छी और हकार दऽ रहल छी जे 12, 13, 14 अप्रैल के हरमू मैदान रांची में आबी और एहि मिथिला महोत्सव के सफल बनाबी। करू श्रोता स्वीकार झारखंड मिथिला मंच, झारखंड मिथिला मंच दैया हकार। करू श्रोता स्वीकार झारखंड मिथिला मंच दैया हकार। करू श्रोता स्वीकार। हाँ तो याद राखब, बिसरब नहीं, 12, 13, 14 अप्रैल के हरमू मैदान रांची में आबी और एहि मिथिला महोत्सव के सफल बनाबी। बारह 13 14 अप्रैल के अबियो, 12, 13, 14 बुझलो ना, 12, 13, 14 अप्रैल के अबियो मिथिला महोत्सव में सबके लबियो, मिथिला महोत्सव में सबके लबियो। एता सब कलाकार मिथिला मैथिल के होयत जयकार। करू श्रोता स्वीकार झारखंड मिथिला मंच दैया हकार। करू श्रोता स्वीकार। हाँ तो याद राखब, बिसरब नहीं, 12, 13, 14 अप्रैल के हरमू मैदान रांची में आबी और एहि मिथिला महोत्सव के सफल बनाबी।